प्रणाम, स्वागत अछि अपने सबके मिथिला 24/7 पर। हम अनिल झा उपस्थित छी आजुक एकटा मार्मिक खबर के संग। अपने सबके बता दी जे महान साधक, महान तपस्वी अपना तप के बल पर, अपना साधना के बल पर अनेको शक्ति प्राप्त केने छलाह। आदरणीय कपिल देव मिश्र जी के काल्हि संध्याकालीन 9 बजे निधन भऽ गेलै। ताहिसँ हुनकर शिष्य, हुनकर शिष्य समेत हुनकर परिजन समेत पूरा क्षेत्र शोकाकुल छथि। अपने सबके बता दी जे कपिल देव मिश्र मूलतः मधेपुरके निवासी छलथि आओर मधेपुरमे आश्रममे रहै छलथि। अपन एकटा आश्रम छलनि जतऽ भारतके कोना कोनासँ हुनकर शिष्य अबै छलनि हँ। भारत समेत बतायल जा रहल अछि जे नेपालमे सेहो हुनकर शिष्य सब छनि। भारतवर्षके हर कोनामे हुनकर शिष्य छनि। लगभग 10,000सँ ऊपर हुनकर शिष्य छनि। आओर जखन कखनो भी ओ शिष्य सब अबै छलै तऽ मधेपुरमे जे हुनकर आश्रम छनि, जे जतऽ ओ विराजमान छलथि, जतऽ रहै छलथि, ओहि जगहपर आबिकऽ हुनकासँ भेँट मुलाकात होइ छलै। काल्हि अचानक हुनकर निधनसँ पूरा शिष्य शोकाकुल छथि आओर आइ हुनकर अन्तिम यात्रा, अन्तिम विदाइ भेलनि, जाहिमे जदयूके वरिष्ठ नेता ज्योति झाजी, भाजपाके मधेपुर प्रखंड अध्यक्ष दीपक कुमार झाजी, भाजपा के वरिष्ठ कार्यकर्ता संतोष झाजी मुन्नी जी और अनेकों प्रतिनिधि सब, जे क्षेत्रीय प्रतिनिधि सब छथि, जे हुनकर शिष्य छनि और जतेक क्षेत्रीय वासी छथि, सब ओहि अंतिम यात्रा में सम्मिलित भेलथि। और अपने सबके बता दी जे 1977 से 1980 के बीच जे तत्कालीन प्रधानमंत्री छलथि स्वर्गीय श्रीमती इंदिरा गांधी जी, ज्योतिषी परामर्शके लेल हिनकासँ सम्पर्क करै छलखिन हँ। हिनकर लिखल अनेको पुस्तक उपलब्ध अछि। कतेक पोथीके रचना कयने छलथि आओर हिनकर निधनसँ एहि क्षेत्रके एकटा बहुत पैघ नुकसान जे कहबै से भेलै हँ, जाहि नुकसानके बहुत जल्दी भरपाइ सम्भव नहि अछि। जे महान साधक छलाह, जे महान तपस्वी छलथि हँ, हुनकर निधनसँ पूरा क्षेत्र शोकाकुल छै। बस आइके लेल एतबी आज्ञा दिअ। हम अनिल झा विदा लऽ रहल छी। एक बेर पुनः उपस्थित है